छटवा देलियै, दाढ़ी बनवा देलियै, इएह बुढ़िया बकरी बचल है का, एकरे दाढ़ी है बचल कटवाबे के। ठाकुर जी कहले कि आके काटि दियौ, लेकिन कहलकै अखन फुर्सत नहीं है, लगन में छी अखनी व्यस्त व्यस्त, बुझियौ। आइ आ तें दुआरे एकरा देह पर जे गोस नहीं चढ़ै है, आठगोरबा से धेने है, ढील से धेने है का, बुझियौ। देखियौ धोतिया के, देखियौ आइ नाक से पोटर से गिर रहलै है। आइ कहै छै मार नहीं पिए ले, आ तैयो मार पी जाए बसिया वाला, आ ताहि दुआरे एकरा सर्दी भऽ जाइ है। आइ या कम से कम बूढ़ भऽ गेलै तऽ सर धो कर ना कम से कम पच बुझियौ बुझियौ या की भेल गे बकरी ने किया भेमियाइ छै, बुझियौ या की भेल? मोबाइल चोरी भऽ गेलै। आय नहि बुझलियौ बात के? मोबाइल हरा गेलै। मोबाइल हरा गेलै? हाँ। जागे ई कोन बात तू बजै छ? मोबाइल किया हरा गेलै गे? अहाँ चलि आयल छलै हमरा घर में, छोड़ कम घर में बड़ नीक देखे छलै। हाँ। सनी देओल के फिल्म। हम 2 मिनट उठ के बारे दिसन गेली, मोबाइल के छोड़ के एली तो मोबाइल चाहिए नहीं। बाप रे बाप, कऽ देलक सत्यानाश कऽ देलक। आइ शख में सोहरिया केला के तरकारी भऽ गेलै, कहियो फिल्मो नहीं देखलियै हम। आई मौगी कहाँ ने कहाँ छोड़वा देलकै मोबाइल के, कहाँ ने कहाँ छोड़वा देलकै। ये कहाँ ध्यान छली तू, कहाँ ध्यान छली? चौकी पर में। आइ चौकी पर नहीं, कतौ नहीं। अंगना घर में कोई आलो छलौ का? हम नहीं देखलियै केकरो। बुझा बुझा, अखनी तक किस्त ने सधलियै नहीं मोबाइल के, आ कहीं जे किस्त वाला बीच में आबि गेल तो हम की जवाब देबै? कहाँ से ओकरा हम पैसा भरबै महीने महीने? कोनो काम के नहीं छ तू, कोनो काम के नहीं छ मौगी, कोनो काम के नहीं छ तू। एकदम हाँ। मोबाइल हरा गेल, ऊपर से मारे मन से। चल अंगना में पहिले। बाप रे बाप, के लेलकै चोरबा चोरनिया सब? आइ नया मोबाइल है का के? चल ना, तोर में छुटिया देबौ। हम नहीं जेबै, चुप चल, गेलो। चल, चल, चल। बुझा बुझा का तोरा रे आइ बुढ़वा, कनिया किया कानै छौ रे? अब की कहिया, की कहिया का आइ? की भेलै? रे मोबाइल जे आनि देने रहियै हाँ। से मोबाइल कहाँ ने कहाँ हरा लेलकै। हरा गेलै? हाँ, कि छम रे बजे ने गेलै ताखे पार, छम छम करे छला, छम छम एक रति कहले कि हमरा मुंह हम हरा दिखा ओ दिया। बाबू, तोरा से नहि दिखेलक। हरा गेलै मोबाइल, तोरा खुशी भेटल हँ का आइ? हाँ, हमर कलेजा जुड़ा गेल। बुझा हाँ। बुझा बुझा, हमरा दिल पर दुख पहुंच रहल हँ, तोरा जे कलेजा जुड़ाई हँ। हाँ। आइ बुझियौ, अब कहाँ से किस्त वाला के पाई देबै? चलो। चल ना गे, चल ना। ले अब घर घराड़ी बेच के पैसा किस्त वाला के। हाँ, थोड़ा टेंशन नहीं, जा तू जा, है जा, चल झल्ली कही के सब दिन के जे अली धरी रहिए गेला। बुझा पैसा ले लेता है, मोटरसाइकिल ले लेता है, और लेने वक्त में बहुत मन लगता है, देने वक्त में जो है पता नहीं किस बिल में ढुक जाता है, नहीं ढुक जाता है। सुबह से हम ढूंढ रहे हैं, अभी तक उसका घर का पता है ना कहीं उसका पता है। पूछते हैं। ए पियर की फराक वाली, एक्सक्यूज मी। की भेल? ढोरवा कुमारी का घर किधर है? ढोरबा कुमारी? हाँ हाँ। यो ढोरबा कुमारी नहीं, ढोरबा कुमार हमरा सबके देवर लगथिन, गाँवे घर के छथिन। अच्छा, ये आपका देवर है? हाँ। किधर है उसका घर? बगल में छै, लेकिन कहलहुँ कि अहाँ हुनकर कुटुम उटुम भेलियै की? नहीं नहीं, हम कुटुम नहीं है। तहन के एक्चुअली बात यह है कि हम फुस फास बैंक कंपनी लिमिटेड से है, लोन पे फोन लिया था मेरे कंपनी से, ठीक है? ओ हाँ। कि हुनकर कनिया जे छै मोबाइल खरीदने छलैया लोन पर? लोन पर, वही अभी तक पैसा नहीं जमा किया है, 2 महीना हो गया। ओहो, कहलहुँ कि रास्ता से जे जेबै ने, हाँ। बस बगल में जे छै घर छै हुनकर। अच्छा। उएह घर छै, ढोरबा कुमार कहबै, कुमारी कहबै तहन तऽ भूत लाइते रहि जाय। कौन गांव के बगल में हुआ? कहली टिन्ही टोला के बगले में भेलै। अच्छा, टिन्ही टोला के बगल जी, में, ठीक है। क्या कहे मैडम, आजकल तो लोन पे फोन भी देना बहुत मुश्किल हो गया है, बहुत। से किया? तऽ देखै छियै लोने पर लै छै आदमी मोबाइल। ले लेता है ना, लेकिन मांगने के लिए जाते हैं तो गरासा लेके दौड़ता है, लाठी लेके दौड़ता है मारने के लिए। पहले मेरा बहुत बड़ा कंपनी चल रहा था। अच्छा। 4 चक्का से हम घूम रहे थे तगादा करने के लिए, पैसा लेने के लिए, वसूलने के लिए। चार चक्का से दो चक्का पर आए मोटरसाइकिल पर, और मोटरसाइकिल से देखिए साइकिल पर पैदल घूम रहे हैं। इतना मेरा कंपनी घाटा में जा रहा है, हैं? इस सब के वजह से। कहनी कि ढोरबा जे छ एक दिन मिलल रहे ओकर कनिया मोबाइल के छम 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 करे कि हमर सिया खरीद लेलक आ लेन छलै लोन पर। बुझियो आइ काल्हि के औरत सब जे छै कते छलक बाज छै। हे, सर हाँ कहिए। कहलहुँ कि अहाँ जे छै चलि जाउ, बस थोड़ा दूर के आगू जेबै बगले में छै हुनकर ढोरबा कुमार के। अच्छा ठीक है, इतना बात बताने के लिए thank you, thank you, very good, very good. जाते हैं। ई देख देखै मौगी जे रोदना पसारने है। बाप रे बाप, ये अब can बाज का की होत? आय सब तो तू बुरा देली रुपया हमार बुरा देली। हले हले ई गोटी धर, गोटी धर हाथ में। अपन अकेले दिलो नहीं तो हमर बड़ माथा दुखा चल खा ले आराम करे मिल। ये ई माथा दर्द के गोटी नहीं है। तो बुझाली, यह सल्फा के गोली खाइते मा तो तू दुनिया से चल जेबी। हां। हाँ। खाइते मत दुनिया से चल जाबे। हम ने मरे ला चाहबा, हम ने मरब नहीं, हम हाथी पर रहिए का तू की करबी? इनार पकड़ करे में आय इले इले दूसरा गोली ए बुढ़वा के उठा के खिया दी, इहो माथा पर के बोझे है का ई चल जाता बुझो फ्री भ जा। हां जो जो अहाँ अकेले रहबै, हम सब मर जियै। दूटा ओरिया के रखै छियै का। कैला? बुझबै हम की जब अकेले हमरा रहल नहीं जाए एहि घर में। हाँ। आ बाद में हम खा के मर जाए तो हमरा चले हाँ, हाँ। हाँ जाइ छी। बाप रे बाप, की कहै छी, तंग तबाह कऽ देलक। झुरमा भैया। बुझा। अरे की भेलै है? किया भौजी, भौजी कथी है प्रसादी रखने छियै? लाउ ना खा जाइ छी हम। हे, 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 हे। रे खा ले दवाई, दवाई खा ले। हे, रे, हे, हे। दवाई क्या खा ले कोनो प्रसाद के बाबा धाम के से। बुझा बुझा। गदैया गे गई के संकल आदमी है। रे सलमा रे, फंसेबा तू हमरा। सलवा के सल्फा के बोली तू खा गेली। अब हम मर जेबै। भैया दुनिया नाचे है वो। दुनिया नाचतै नहीं। आय। तोरा याद के यमराज बजा रहलो हन ऊपर। धरती नाच रहल है। बुझा। बढ़िया चलू अपने खा ले बच्चा ये कौशन का। मार गई, बाप रे बाप। देखियो देखियो, मैं चल गेली दुनिया से। हैया मर चल गेलै। गेलै। हैया मर गेलै। बुझियो। मर गेलै। गे अब तो फंस जेबै हम, गे तू फंस जेबे। बाबा अने कि सीधा जेल। सीधा जेल भऽ जेतै दुनू प्राणी। बुझी जकरा नहीं खा के छलै से खा गेलै। आय, काम करी, एकरा उठा के घर में धर दू, घर में धर पहिले। के कहै छै, के कहै छै, ए तऽ फंस जाब हम, फंस जाब। बाप रे बाप, बुझियो कहाँ से डाल के डपाल बीच में आ गेलै। ये तो पहिले जे बुढ़वा के मरे छलै से मरबे नहि केलै आ जुअनका केना मरि गेलै रे बाप। सही कहै छी देख। ओतऽ जल्दी गे। धर्मा कुमार, धर्मा कुमार, धर्मा कुमार। के छथिन अपने? ये तो किस्त वाला छै लगे है। कहाँ गया धर्मा कुमार, कहाँ लगे गया? नहीं किस्त वाला है बिहार छै। हाय, वो अपने शायद चल गेलखिन। कहाँ चल गया? ऊपर। ऊपर? हाँ। इतना जल्दी कैसे चला जाएगा ऊपर? जब तक पूरा किस्ती नहीं भरेगा तब तक ऊपर नहीं उसको जाने देंगे। यमराज से भी प्राण खींच करके ले आएंगे। अच्छा तो घर में छै यौ। पैसा यौ सुनै छियै? महीना लग गया। दियादीन। हाँ दियादीन। के है ई मर्दावा? आय मर्दावा के है का? ई मर्दवा, ई मर्दवा किस्त वाला छै, मोबाइल जे लेने रही से किस्त वाला छै। आ नहीं छथिन अखन, अखन घरबा जाथिन बाद में एतनि। अच्छा। हाँ। देखो तो मेरे दिमाग में कहीं पे गधा लिखा हुआ है? लिखा हुआ है ना। चट्टा कहीं इसको हटाओ, इसको हटाओ। है, बुझियो बुझियो। पैसा ला पैसा, लोन पर जो फोन लिया था उसका किस्ती जमा करो। लोन जमा पर करो। फोन वाला छै यहाँ? हाँ, आंख में अनहर जाली पकड़ लिया कि मतिया बिन पकड़ लिया है? टाइम भ गेलै किस्त दिए के। टाइम 2 महीना हो गया, 1 महीना फेल हो गया, दूसरा महीना चल रहा है। जाइए। सरकार, सरकार अनर्थ भ गेलै। चौक में सहरिया केला के तरकारी भ गेलै। शौक से बहू के खरीद देलियै मोबाइल, बुझलियै? हाँ। आ से गांव घर के मर्दावा था सब कहाँ से नहीं कहाँ से एलै, हमरा मोबाइल के बहू के मोबाइल पार कऽ देलक। हमर मोबाइल चोरी भ गेल, हरा गेल। चोरी हो गया तो हम क्या करें, उसमें कंपनी क्या करेगा? माफ कर दियौ। हाँ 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 हाँ, इस समय माफ नहीं होता है। बुझियौ। जितना पैसा बोले थे लाओ, पैसा लाओ। बुझियौ सरकार, कहाँ से गरीब आदमी देबै अरे जहाँ से दो। बाबा हमरा ठीक से फिल्मो नहीं देखल के सनी नहीं देवल के। देखली सनी देओल के फिल्म इंटरवल से पहले तक के देखने हैं हाँ, हाँ, वो नहीं तो जे ग्रुप लेने रहो है और मतलब आदमी मर जाए तो लोन माफ हो जाए हाँ, हाँ। मोबाइल हरा गेल तब कथी के लोन लेबै माफ कर दिया। उस वक्त में इंश्योरेंस नहीं ना करवाई थी आप। आपको बोले थे पैसा देने के लिए तो 1 रुपया नहीं दिए थे। 0% ब्याज पर आप लिए थे फोन लोन पे। चल दीजिए, जल्दी दीजिए, टाइम नहीं है। नहीं है वैसे भी पैसा। मेरा कंपनी फुसफा जो है घाटा में चल रहा है। हाँ? बाबू क्रिया खा कहै छी का अपना बाबू क्रिया के माथा पर हाथ धऽ कहै छी का हमरा एकोटा पाई कौड़ी अखन नहीं है, बुझली? हाँ, अच्छा पैसा बाबू नहीं है तुम्हारे पास? नहीं। तो ठीक है, चलो मेरे घर पे। हाँ? ठीक है, जूठा बर्तन सब जितना होगा उतना मजना, समझ गई? पूछियो, हम जूठा बर्तन मजबै। हाँ, आ नहीं होगा तो मेरे ऑफिस में पोछा लगाना, झाड़ू लगाना सुबह शाम। चलो। यह सरकारी हमरा घर ला केला लगे छी। अच्छा, ठीक है। अकेले केना करबै? ठीक है, घर वाला के बिना तुम नहीं रह सकती हो। हाँ। तो घर वाला के छोड़ो, तुम चलो, तुम पोछा लगाना, तुम लगाना पोछा। फाइनेंसर बाबू। हाँ। हे, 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 बुझियो, हे, हमरा बहू के नहीं, हमरा बहू के नहीं, हमरा लऽ जा सकै छी लेकिन बहू के नहीं। घर के इज्जत भेलै नहीं। हाँ, तो ई दोनों- बेइज्जत नहीं भऽ सकै, हम भऽ जायब। तो दोनों में से किसी को चलना पड़ेगा मेरे साथ, नहीं तो किस्ती का पैसा जमा करो 3500 रुपया। नहीं छै। की विचार करिए से नहीं जाए। बहू के जल्दी जाय करो, दियै कि जल्दी हम करो। जाइए। बहू अगर चलि जेतै तऽ नहीं जान की होतै, कहाँ होतै, ओतऽ देखबै नहीं, ताहि दुआरे हम ही चलि जाइ छी का। हये घर में रहू अहाँ। अब जाइ छी हम किस्त के पाइ सधाबै लए लोन पर जे फोन लेलियै, बुझलियै? ओकरा ऑफिस में पोछा लगेबै, झाड़ू लगेबै आ जूठा बर्तन के साबुन अरे से धोबै। उतना समय नहीं है, चलो। और भी हम केना रहबै अकेले यार? बाबू गे बाप। अरे रोने धोने का समय नहीं है, चलो। ये बिना माथा लब के फसरी लगाए देले। अरे बाबा चलो ना। अब जब तक पाई नहीं सतब तब तक ओतै बनकी रहबौ हम, बुझली? हम केना करबै यार? चलो चलो चलो, लोन पे सामान लेने में मन लगता है, पैसा देने में गार पड़ता है। चलो चलो मेरे साथ चलो। बाबू गे, बाबू गे, नीक से रही है। हमर चप्पल जे है घर के मुंह पर धो दी है। नहीं हम जगह लगे चलि गेलै हमर घर वाला के, लगे चलि गेलै लोन वाला। कोन दुर्मतिया लागल जे हम घर वाला से जीत के लोन पर फोन खरीदला। नहीं फोन रहल नहीं घर वाला। ये फोन के चक्कर में सब बुढ़वा बुढ़ौरा के देखो ना कनी कल गंगा में कुछ भऽ जाय, एकरा कोनो फर्के नहीं पड़े, कोनो मतलब है नहीं। कनिया, की भेलै यै? कथी लए कानै छियै? हिनकर बेटा के पकड़ के लऽ गेलन। आय आय, भूत! जा जा, की भेलै यै? अरे की भेलै ये? बौआ, अहाँ तऽ मरि गेल छलियै ना? हम जिंदे छलियै। जिंदे छलियै? हाँ। हाय, हाय। अथी देखै छलियै। कथी? रामायण। रामायण? हाँ। अहाँ लग तऽ मोबाइल छल तऽ कतऽ रामायण देखै छलियै? देखै छलियै ना। ये? हैं? एक बात बताओ, हमर मोबाइल अहाँ लेने छी किया? हमर मोबाइल अहाँ लेने छी किया? हमर मोबाइल अहीं कहैत रहे भौजी हम देखब बीपीएल कथी ने कहैत रहे। गई मिया, गई मिया, गई हमर मोबाइल के भोजर खसुआ कर फुटबैया त कनी तू बुझा। गदैया गदैया के मोबाइल हमर मिल गेल बाबूजी। एहि मोबाइल के चक्कर में सबटा की से की भऽ गेलै। हमर घर वाला के पकड़ के लऽ गेल। गे मिया गे,